बाबा बीच कलमायो हमाला पल होइए नहि छै बाबा बीच कलमायो हमला पल होइए नहि छै अच्छा बके गाली घोला देलहुँ अच्छा बके गाली घोला देलहुँ हमला पर ध्यान नहि देलहुँ बाबा बीच कलमाय हमला पल होइयो नहि चाहै आ बाबा बीच कलमाय हमाला पल होइयो नहि चाहै चाचा। हाँ। बढ़िया जकाँ चमचमा के धुइ दै छियै आ तकर बाद की करबै से पता है? कथी? एगो माला आनि लेबै। हाँ। आ माला आनलाके बाद पलचादी लऽ अयबै, पलचादी के लऽ कऽ पूजा पाठ बढ़िया जकाँ करबै करबै आ तू खा लिअ। ए सजे ये कहै छियै। हाँ। एकदम धूमधाम से पूजा करे के छै। चाचा। हाँ। कहलियै जखन पूजा करबा ने, हाँ, तखन तू बाबा विश्वकर्मा छे, हाँ, एगो कन्या मांगि लिया, ओने तो तू कुमाल छ, कन्या मांगबा के सहिए दैये तू देता। कहै छी कन्या मांगि लेबै आ सहिए में भऽ जेतै। हाँ, किया तऽ हमरो ने कनि नीक लगतै। हाँ। चाची आबि जेतै ने तऽ हँसी मजाक कऽ लेबै, नीक लगतै। सहिए कहै छी। हाँ, हाल सब कहाँ चाचा? हाल सब बढ़िया छै? हाँ, और सब बढ़िया छौ। आइ कतऽ हाल के हेतै? आइ तऽ हेतौ तोरा ओतऽ हेतौ चेक पॉइंट पर। हाँ, रेड पॉइंट पर। ये तब जेबै कि नहि? इएह से जेबै। हाँ। एकदम राति में चकाचक चले कऽ के एखन दुनू बापूत जायब बढ़िया जकाँ बैठ के। हाँ। हाँ। ओतऽ पाइको मारै के छै। इएह सब छिकबै छै कमला, इएह सब? इएह सब की? आँय? तब देख। पढ़ै लिखै के मल में हमरा तू पैक छिके भाग मल नहि। ये आब चलै छै। आब कथी चलै छै? कनी मनी खैनी खा लै छियै तोला चाहते ताते की दारुओ पी लेबा? हमरा साथे तू दारू नहि पीने छी ओझका दिनमे? ए कहिया कतऽ पिलियै ओ बिछल जा बात, आब हम नहि पियब। हमरा माय कहलकै तू पढ़ लिख, बुझला कि नहि? ठीक छै, ठीक छै। लुका। मजा आबै ने? बड नीक लगे ना? मजा आबै छै, अच्छा लागै। हाँ? टिंकू, करियो की गाड़ी नीक जगह धोआ के अपना सब खाना खाला चले रेस्टोरेंट में, की चलबी ना? मजा आबै। मजा आए, खूब मजा आए। ए जाए ए दिमाग दिमाग आओ कि नहीं ले आय गमत के चल जाए आय के तोला एको लत्ती दिमाग नहीं आओ। आय तू जे हमरा साइकिल में धक्का मार दली, किया मार दली रे? रे बहुदा, तेरे पास अकल है? साइकिल बीच रोड पे लगा कर धोएगा तो धक्का ही ना माराएगा। भाई तो तुमको बोल नहीं रहा था, बोल नहीं रहा है, चाहता लो साइकिल। अरे इडियट, धक्का ही मारा है। मैं रहती ना तो उड़ा देती साइकिल को भी और तेरों को भी साथ ही में, समझा ना? कथी पर घुमा लो तो लागे, कथी पर घुमान हो? हाँ आई अचकुती पर। क्या चीज पे घुमाने? तेरे पास खटारा साइकिल और मेरे पास स्कूटरी ना टिंकू? गे दत गे दतुच्ची रे, बेटी लबा लबा ने बाजा। हाँ नहीं क्या कल तू की बुझे छी गे? हाँ हमर जे ई है ना ई साइकिलो है तो साइकिल ने हम कहै छै आइ तली राजधानी हमरा लिए, हमरा लिए राजधानी। अरे तेरे लिए राजधानी होगा ये खटारा खटारा साइकिल को ए, मैं लात लात मारा है। खबरदार आज के दिन में तू लात मार ला तो दिखा देबो तोरा हम। क्या करेगा? क्या क्या करेगा तू? तेरे पास औकात क्या है? औकात बहुत है। भिखारी नहीं तन। गे औकात के बात करे छै? हां औकात के बात करे छै? तोला कथी औकात हो गे? कथी औकात हो? मेरे पास? हाँ? मेरे पास शानदार बंगला है, स्कूटरी है, चार चक्का गाड़ी है, और मेरे पास क्या है? और बताओ, मेरे पास मेरा भाई है। गे केतबो धन दौलत भऽ जेतै ने तऽ ओ कहियो टीक नहि सकौ, दिमागे नहि तोला पास होतै, तू कतऽ जेतै तू? अरे गे बेवकूफ एते लड़का। संस्कार जलैतो ने तऽ आइ विश्वकर्मा पूजा के दिन छै। हाँ आ तब तू बाबा विश्वकर्मा के तू लत मारली। अरे मैं विश्वकर्मा उसकर्मा को नहीं जानती हूँ और ना मैं विश्वकर्मा पूजा करती हूँ। समझो। तेरे जैसा नहीं हूँ, समझा ना? केहन छै, केहन छै? बैल गाँव जाके घुमि के देखी गान। सबके देखे के गाली धुए देते आ सब पूजा पाठ कर लेते। अरे आ बेवकूफ तोला लड़का। एक रति दिमाग तू नहीं तो है। हाथ से साइकिल धो रहा जे है। बिचकलमा बाबा पर तू चलाई छी, आ बिचकलमा बाबा के तू एना बात कहै छी, एते अपमान कर छी रे। अरे तू हाथ से साइकिल धो रहा है और मैं जा रही हूँ गैरेज में साइकिल धो स्कूटी धुला के और तो पॉलिश मरवाऊंगी, बढ़िया से सेंट मरवाऊंगी, तेरे जैसे नहीं हाथ से रगड़ रगड़ के धो रहा है। हाँ हाँ हाँ, अच्छा लगल लगल के धुला है गे, हाथ से जे धुए छे आ उ जाए कन पॉलिश मलवावला छे, उ तोला केते और दिन तू टिकतौ? गंदा पानी से धो रहा है और मैं इस पे सेंट और शैम्पू मरवाऊंगी। हाँ तू तो झालो पी ले तभी तो छंद छीत ले देबे, बात करे छा। बेवकूफ लड़का, फालतू बकवास मत भगवान कर। के तू है ना तू शुक्र मना कि मैं मार नहीं रही हूँ तेरे को, और इतना झमाटा मारूंगी ना कि दोबारा तू इस रोड पे नजर नहीं आएगा। ए, समझा तुमको ना? तो तुमको मानने लगे ना तो कोई काम नहीं देगा। ये छुकलावा भै, ये छुकलावा भै नहीं काम देगा। ए, मेरे भाई को सुखलावा मत बोल, ए, जा, तेरे से ए, ज्यादा अच्छा है, ए, समझा बहन ना? के समझा ले। कथी ला समझिए? समझा ले, देखे जी लबल लबल बाजे हो। लबर लबर बाजूगी नहीं। अरे बाजबे नहीं। हाँ, देखी तो आय बाबा बिचकल माँ के पूजा छे आ तब तोर बहन ला छे मालको। भाई, भाई, बोले ठीक हो, कि जो, जो। स्कूटरी को धुलाकर आप लोग इस इवेंट में खाना खाने जाएंगे। लो भाई, देखी चली के इंग्लिशो न बाजल आवे, लछ तो, ए, रेस्टोरेंट के कहे, रेस्टोरेंट कहे। रे बेवकूफ, लो भाई, मैट्रिक पहले पास हूँ। बजना सीख गए। मैट्रिक पास हूँ मैं। तो तेरे मैट्रिक जैसा अनपढ़ गवार नहीं हूँ। जे केना पाँच बेला से तो हमें लात में जाने जा। आय, मैं इंग्लिश हेबे नहीं करले, हम मैट्रिक पास जात। रे चट्टा, तेरे से ज्यादा आता है, समझा ना? ए, फिर गाली दे रहा है, चुपचाप चुपचाप कर रहा है। जाके गाली आ रहा है। बैठा, चुपचाप से रह। हाँ, चुपचाप से बकवास रहिए। करना है। जो आता थे, जो आता थे। तो तेरे से मुंह लगाने कौन आया है? तेरा ही साइकिल बीच में खड़ा हुआ था, इसलिए हमने धक्का मारा है। बाप रे बाप, जय हो बाबा बीच का, इनको जय हो। स्कूटी स्टार्ट करो, चलो। ए मटकी, छोड़, कत चला? हमला बाबा बिचकलमा के जे लाइट मारी, था तो पहले माफी मांग। मैं इसको लात मारती हूँ और प्रणाम उसे कौन करता है? टोली बहिनी, एते बलका है तू तो देखेबी तू, एते बलका है तू तो गाय। इनको स्टार्ट करो जल्दी, साइकिल हटाओ। लेट हो रहा है, स्कूटी भी धुलाना है और जो जो तोला स्कूटी ढालतो ना, ढालतो ना, साला बहन जिंदगी ले जेबे ओनैते। अरे तेरे कहने से ना कुछ भी नहीं होने वाला है, समझा ना? बकवास कर रहा है। गाड़ी नहीं स्टार्ट हो रही। नहीं स्टार्ट हो रहा है क्यों? पता नहीं। एक बार और स्टार्ट करो तो। अब हुआ, ठीक हुआ, ठीक हुआ। ओ चाचा हो, ओ चाचा का चली के गाड़ी नहीं स्टार्ट हो रे। जय हो बाबा बिचकलमा, जय हो बिचकलमा, ठीक चला बाबा तू। बिचकलमा। ठीक चला। ज्यादा खुशी मत मना, समझा ना? ये कथी कर लेबे ते गे? कथी कर लेबे? कौन पकड़ ये कर एते घमंड दियो ते तो बेलो। बेलो ही गे। अब लो ले स्टार्ट कर के चल जो। इनको अब क्या करेंगे? पता नहीं। नहीं हो गे, हम तो अखन तो कहै छियौ बाबा बिचकलमा छै तू माफी मांग आ तकर बाद देखी तोला फटाफट स्टार्ट भ और जेतौ। नहीं चलेगा तो? एलिया, एलिया, एक काम कर। हाँ। तोला स्टार्ट हेतौ स्कूटी। ले, ई दो ले आ साइकिल धो, साइकिल के धो। और नहीं स्टार्ट होगा, मैं साइकिल धो रही हूँ, नहीं स्टार्ट होगा तो देख लेना फिर मैं अले अपने साथ क्या 5 चप्पल हमला गाइन के मालिया तू और कुछ हो? ठीक। तू धो। टिंकू, ये पर्स धो। पकड़ना। आ चल हमला साथे, हम तोलो गाली के पूजा कर देबो, हम अपनो गाली के पूजा करबे। तोला जे काम घमंड नहीं छिकै, बुझली कि नहीं? आ चल देखे के पूजा जखनते करबो तखनते देखे चल गाली केना स्टार्ट होय हो। हे विश्वकर्मा जी, मेरे से जो भी गलती हुआ है मुझे माफ कर देना। हाँ, माफी मांग। की चाचा? माफी मांगेगा तभी स्टार्ट होगा। लात मारना है। लाइट नहीं मारल जाए कखनो। आइ के दिन में देखी गान गाँव गल में घूम के चौक चौराहा पर ये जाके देखी गान। सुनो ना, ये लड़का। गे छोट छोट गाली गोला आइकन सबके पूजा मेरी पाठ करे। स्कूटरी भी तुम धो दो ना, मैं तुम्हारी साइकिल धो देती हूँ। अच्छा ठीक हो, तू नहीं धोली छे? नहीं, मुझे पता ही नहीं था कि आज विश्वकर्मा पूजा है। अच्छा ठीक हो, हम धो दे छु, तू अम्मा धो। ठीक है, मैं धो देती हूँ। दे गाय। बुझी ले, तू अम्मा धो, हम तो धो दे छु। ना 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 मग लाना। ना। सुनो ना, ओई, ओ, मग देना। कमल पत पछाय आ बाबा बीच कलमा हो होई हमलो पछाय। जय हो बाबा विश्वकर्मा। एहि झोली के मोटकी के ज्ञान दह। आय आइ के दिन में ई तोला छोड़ि नहीं सकल का कि आइ की है का नहीं है। देख मैं आइ तेरी तोला बात पूजा मान रही हूँ, मेरा बेइज्जती मत करब। गे बेचती ना आय गे जाके देखी गान देखला पाछ जह चीज है कन सबके पूजा कऽ ले, छोट के छोट लोहा सबके पूजा कऽ ले। देखी गान ककरो आटा चक्की के मशीन है ओकला पूजा कऽ ले, दमकल है छे तै के पूजा कऽ ले, लोग धुइ जाय के। हाँ, बलका छे बलका गाली आ छोटका छे छोटका अब गाली धो छे। दिया मैंने। एकदम। चल हमला साथे भऽ गेलौ ना धुआल। हाँ मैंने तेरा साइकिल धो हाँ। दिया, तूने मेरा स्कूटी धो दिया, अब कहाँ चल। जाना है? चल हमला घर पर हम पूजा कर देबो आ तकर बाद देखिए कि स्टार्ट होयो कि नहीं। ठीक है। हाँ। टिंकू चलो भाई। हाँ। इनके घर पर। अरे बुआ ले आ गाली लके आ ना, गाली लके तब ना पूजा करबै। बात करे छा गाली लेबे नहीं करबी आ पूजा करे ला मर गेल छा। ओ ना काहे ला बोल रहे मेरे भाई को ऐसे मत बोल। ये बोलेंगे नहीं तो क्या इनको पता नहीं है। गेदा गेदा आइ विश्वकर्मा पूजा के दिन छै आ गाड़ी घोड़ा साइकिल सब धो धा के सबके सब देखै छियै घर अंगना में पूजा पाठ कऽ लेलकै हन। आ हमर ई छौड़ा जे गेलै साइकिल धोए लए से अखन तक ओम्हरे धोबै छै। हमरा कखन खाना पीना बनतै कखन पूजा पाठ हेतै कोइ थाहे पता नहि छौड़ा के छै, कखनी एतै नहि एतै, हमरा बहुते लेट भऽ गेल। आबि गेलियै आबि गेलियै आबि गेलियै। आबि गेलियै, जे हाँ। हमरा से कहि रहल छै, आबि गेलियै आबि गेलियै। की कहै छै धोए लगलियै टाइम लागि गेलै। कहलियै कि मैं गई प्लेट ला। प्लेट? हाँ हाँ पूजा करबै छियै। अच्छा, यही तुम्हारा घर है? हाँ। ई के छै बुआ? बहुत अच्छा ए है। ई के है? हाँ? की कहियो मैं ई जे छोड़ियो मत की हाँ। ई हम साइकिल धोए छलियै ना। मोटी मोटी मत कह, फिर मैं यहीं पर भी लड़ पड़ूंगी। छोली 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 हम साइकिल धोए छलियै मैं तऽ ये लाय आ गाली लऽ के अपना साइकिल के ठोकि देलकै। अच्छा। आ ताहि लए कहलियै तऽ लाइटो मारि देलक। हाँ। तऽ ओकर गालिए नहि स्टार्ट होइ छलै बुझलियै। तऽ हम कहलियै कि चलू हमरा ओतऽ आ हम अहाँके गालीके पूजा कऽ देब। आइ बाबा विश्वकर्माके पूजा छै तकर बाद अहाँके पूजा कऽ देब गालीके। अच्छा। आ तकर बाद देखबै स्टार्ट हैत। ताहि दुआरे लऽ के एलियै एकरा। तोहर सोच सही छलै ने रे बौआ? हाँ पकड़ने ला चाचा। ठीक छै ठीक छै। ठीक छै तऽ पलट लेबही? ला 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 पूजा वाला थाली ला। अच्छा ठीक छै बेटा, हम पूजा के थाली लऽ के आबै छी। जल्दी लऽ के आ मोटकी, जल्दी लऽ के आ। अच्छा ठीक छै। हाँ चाचा। हाँ। तब की सब हेतै आइ? आइ तऽ हेतै पहिले पूजा पाठ हेतै तब किछु हेतै आगे। लड्डू आनने छियै प्रसादी खाइए लिअ। हाँ हाँ खेबै ने केना, प्रसादी ए ने केना लड़का, खेबै। तुम्हारा नाम क्या है? अरे मेरा नाम हुआ चुनालाल। I am Chunalal आ चुनालाल आज प्लेट ये है। टिंकू ऐसे इहो अपन भाई ये है की छोटा ना मैं भाई? एली एली एतऽ लऽ के एले ना। ला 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 ला। साइकिल छै दुनू एके जगह लगल छै, रस्तो सब जाम कऽ देने छै। अरे पूजा हेतै आ तकर बाद हेते जेतै। टिंकू चप्पल खोल लो। चप्पल खोल लिया। आ मंदिर छै अहाँ एकदम ध्यान दियौ, बाबा विश्वकर्मा छै माफी मांगू बुझलियै कि नहि। आ लुकना चाची मैं पकड़ लेती हूँ। ए, ओम जय विश्वकर्मा देवा देता हूँ तुमको न्योता, आहिना हाला छाला पूजा का लूंगा। साइकिल छे मामला मोतल साइकिल देना, जय विश्वकर्मा देवा जय विश्वकर्मा देवा। लाई ला हाँ मैं हाँ बोल ना बेटा की भेलो? आ ला प्रसादी चले ली गे। ए, पत्ता गिर गया नीचे। देखिए रहने देखिए दीजिए, उड़ाने दीजिए, हम चढ़ा देते हैं, दूसरा ले लेते हैं। अरे चलिए चलिए बताइए। हाँ लाने दीजिए, लाइए लाइए। हाँ जाए हो बाबा विश्वकर्मा जाए हो, गलती चलती माफ करियो। आ ई लड़की जे ह ई लड़की तोला बाले में कुछो न जाने है। ई बहुत बड़का गलती केलका, अगला माफ कर दिया, माफ कर दिया। देवता, मैं गलती सलती जो की हूँ मुझे माफ कर देना। लीजिए आलती उतारिए आ माफी मांगिए जो भी गलती किए हैं। जी हमरा माफ कर दे, हमरा से गलती बड़का हो गेला, आइंदा ऐसन गलती हम नहीं करो। ला हो गया पूजा? हाँ हो गया। चलिए चलिए चलिए, प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की, प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की, प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की। जाइए गाली स्टार्ट कर लिया आप, देखिए होगा कि नहीं। देखिए चाची हमरा सबके प्रसाद दे दिया ना। दे दी, दे दी, मैं दे दी। प्रसादी खा लो। लिया प्रसाद, लिया प्रसाद, खा खा के न जेबा। हाँ लिया बौआ। आ गाली स्टार्ट करके दिखाइए हमको कि गाली स्टार्ट हुआ कि नहीं। नहीं होगा तो आप चप्पल अपना खोल लीजिए, हमको मारिए 5 चप्पल गिन के। ले बाबा। ला जय हो बाबा विश्वकर्मा, जय हो। चूना लाल स्कूटी चालू हो गया। चालू हो गया ना? हाँ। हाँ तो ध्यान रखिए, अरे बाबा विश्वकर्मा पर आप टहलते हैं, साल में एक बार पूजा होता है उनको, तो उनको पूजा पाठ सही क्यों बात- निकालते हैं आप सही लोग? बात बोले हाँ, चूनालाल, इतना हमको बड़ा सब नहीं अपमान पता किया। था, इसलिए हमने अपमान किया विश्वकर्मा जी का। हाँ ऐसा नहीं करना चाहिए। अब ऐसा नहीं होगा, अगले साल से ना मैं सुबह उठूंगी, नहा धोकर विश्वकर्मा पूजा कर कर हाँ। और स्कूटरी के बढ़िया से पूजा करूंगी और तब स्कूटरी लेके बाहर निकलूंगी। ये यही ध्यान हाँ। रखिए। जाइए अच्छा जाइए। चूनालाल मैं जा रही हूँ, ठीक है? ठीक है ठीक है। देख लेलिए छचकला बल बाबू अपने चाप देख लेलिए ई कते बड़का गलती कलकै ई लड़की, लेकिन एहन गलती नहीं करबाक चाही। यो बाबा विश्वकर्मा के आइ पूजा छै तो ओकरा पूजा धूमधाम से नहीं करबै यौ। बढ़िया जकाँ गाली के अहाँ धोइ लिअ, गाली है तऽ गाली के धू, साइकिल है साइकिल के धू, अरे ट्रैक्टर है तऽ ट्रैक्टर के धू, जे भी कुछ हुए विश्वकर्मा बाबा के ओकरा धोइ धाइ के एकदम बढ़िया जकाँ पूजा पाठ करियौ, तकर बादे ने विश्वकर्मा बाबा खुश रहथिन। आ एना जे अपमान करबै तऽ नाराज हेथिन कि नहि हेथिन? ताहि दुआरे जेहन गलती ई केलक तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। जाउ जाउ, तेहन गलती कखनो नहि करब। आ विश्वकर्मा पूजा अहाँ सब धूमधाम से मनायब। हमरा पूरा टीम के तरफ से विश्वकर्मा पूजा के ढेर सारा शुभकामना अहाँ सबके दऽ रहल छी। एकदम बढ़िया जकाँ धूमधाम से विश्वकर्मा पूजा मनाउ। जाओ प्रेम से बोलिए बाबा विश्वकर्मा की।